सब आदित्य आर्ट्स क्लासेज में अहाँ सबके स्वागत कर रहल छी। आइ हम फेनो अहाँ सबके लेल नया वीडियो लऽ के अयलहुँ हन, क्लास 12 मैथिली के सारांश वीडियो। एहिसँ पहिले हम पाठ 10 तक के वीडियो अपलोड कऽ देने छी। ई पाठ 11 अछि और पाठ के नाम अछि टूटैत किलक जात। रचनाकार अछि अहाँके मायानंद मिश्र। अगर अहाँ सब अखन तक पाठ 1 से लऽ कऽ 10 तक के वीडियो सारांश नहि देखलहुँ हँ तऽ वीडियो के प्लेलिस्ट में जाकऽ वीडियो देख लिअ, जाहिसँ अहाँ सबके मैथिली के बढ़िआँ से तैयारी भऽ सकत, कियाकि अहाँ सबके हम सम्पूर्ण एहि चैनल के माध्यमसँ तैयारी करायब। तऽ टूटैत किलक जात के जे रचनाकार अछि अहाँके मायानंद मिश्र, सबसँ पहिले हिनका बारेमे हम संक्षेप बता दै छी, कियाकि ऑब्जेक्टिव क्वेश्चन अहाँके एतहिसँ मिलत। हिनक जन्म के बात करी, यानी कि मायानंद मिश्र के जन्म के बात करी तो 17 अगस्त 1914 ईस्वी का हिनक जन्म भेल छलनि। किनक? यानी कि मायानंद मिश्र के। अगर जन्म स्थान के बात करी तो हिनक जन्म बनैनिया सुपौल जे सहरसा में पड़ैत अछि, अतः हिनक जन्म भेल छलनि। आ तकर बाद हिनक शिक्षा के बात करी तो बिहार विश्वविद्यालय से एम ए उत्तीर्ण कयलनि छलनि मैथिली और हिंदी विषय लऽ कऽ, यानी कि बिहार विश्वविद्यालय से हिंदी और मैथिली में एम ए कयने छल। ठीक छै। एहिके बाद अगर हम बात करी हिनक कुछ कृति सबके, जे यानी कि जरा कहै छी हिनक रचना सबके बात करी तऽ मैथिली में बिहारिक पात पाथर पा यानी कि बिहारिक पात पाथर हिनक कृति अछि। तकर बाद मंत्रपुत्र सूर्यास्त्र, सूर्यास्त्र जे छै हिनक उपन्यास छी और मंत्रपुत्र काफी हिनक प्रसिद्ध रचना अछि। भांगक लोटा हिनके कृति छी, यानी कि भांगक लोटा। एहिके बाद मोम आ पाथर, चंद्रबिंदु कथा संग्रह, दिशांतर अवांतर काव्य संकलन, एहि प्रकार से ई सब हिनक कृति भेल। अगर हम बात करी हिनका कुछ एकाध गो और ऑब्जेक्टिव क्वेश्चन जे बड़ी इंपोर्टेंट अछि, जेना में हिनका कोन कोन पुरस्कार देल गेल छलै रहए। पुरस्कार के अगर बात करी जे कोन कोन पुरस्कार देल गेल छलै, अगर ओ हम बतायब, ध्यान सुन लियौ अहाँ से। पुरस्कार के बात करी तो 1988 में, तहिया 1988 ईस्वी में हिनका मंत्रपुत्र जे हिनक उपन्यास छै, ओहि उपन्यास पर हिनका साहित्य अकादमी पुरस्कार भेटल छलनि। कथी पर? मंत्रपुत्र हिनक कृति अछि, ओहि हिनके ओहि कृति पर हिनका 1988 में साहित्य अकादमी पुरस्कार देल गेल छल। आ ताहिके बाद 1988-89 में, 1988-89 में बिहार सरकार के द्वारा ई क्वेश्चन बार बार पूछल जाइ छै जे मायानंद मिश्र के ग्रीष्म पुरस्कार कहिया भेटलनि, तऽ 1988-89 में हिनका ग्रीष्म पुरस्कार भेटलनि रहे। ई भेल अहाँके हिनक संक्षेप में कुछ जानकारी। अब जे छै एहि पाठ के हम शुरू कऽ रहल छी, यानी कि टूटैत किलक जा शीर्षक कथा के यानी कि सारांश हम बता रहल छी। देखियौ, टूटैत किलक जा शीर्षक कथा कथाकार छथि अहाँके प्रोफेसर मायानंद मिश्र के, और एहि कथा में संयुक्त परिवार के गुण दोष सब कुछ स्पष्ट भेल छै, यानी कि गुण और दोष एहि कथा में स्पष्ट भेल अछि। एहि के विवेचना यानी कि संयुक्त परिवार जानै छियै ने, एक जे परिवार में दूगो से बेसी परिवार सब रहैत अछि ओकरा की कहबै हम? संयुक्त परिवार। जेना भेल अहाँके माता पिता, अपन पति पत्नी, परिवार भेल, भाई बहन भाई बहन भेल, ई सब की भेलै? यानी संयुक्त परिवार के उदाहरण भेलै कन की। तऽ एहि कथा में संयुक्त परिवार के जे गुण और दोष की होइ छै ओहि के अहाँके एक तरह से बढ़िया से चित्रण कयल गेल छै, यानी संयुक्त परिवार के। ठीक छै। एहि कथा के नायिका अछि अहाँके रागिनी। कथा के नायिका अछि रागिनी। रागिनी छै एक स्कूल शिक्षिका छथि। रागिनी एक स्कूल शिक्षिका छथि और हिनक हिनक पिताजी जे छै जे चलैमे असमर्थ अछि, कियाकि हिनका पिताजीके लकवा लकवा बीमारीसँ, हिनक पिताजी लकवा दम्मा बीमारीसँ ग्रस्त अछि। एहिके लेल हिनक पिताजी चलैमे असमर्थ अछि, कतहु जाइयो नहि सकैत अछि, घर पर बैसल रहैत अछि। जानिते छी लकवा बीमारी जकरा मारि देतै कतऽ जा सकै, कतऽ तऽ जा नहि सकै छै। आ ताहिके बाद 3 गो और बहन रहे, रेखा आ रेखा और एक और है सुरेखा। तो दूगो बहिन के रेखा आ रेखा के शादी भेला के बाद दुनू ससुराल चली गेल, मुदा एका एगो जे बहिन छल से घर ही रहे, ओ न विवाहित रहे। ठीक छै। आ ताहिके बाद अगर हम बात करी, रागिनीक विवाह भऽ चुकल अछि। पति पटना सचिवालय में क्लर्क छनि। पति के गाम में संयुक्त परिवार अछि, यानी कि रागिनी के पति गाम में के संयुक्त परिवार अछि। मासे मासे रुपैआ पठबऽ पड़ैत छनि। गाम में वृद्ध माता पिता, भाई बहन, पिता पिता पितियाइन आ खेती बाड़ी सब अछि। रागिनी पति के रागिनी के पति धनबै परिवार में सब केओ कोनो प्रकार के ससुराल में सब केओ अछि, मुदा सब केओ रहितो रागिनी अपना मायके में अछि। मायके में रहै कारण की छै, हिनक पति पटना सचिवालय में क्लर्क पद पर अछि। हिनकर पति कते बेर कहलकै जे अहाँ जे छै ने नौकरी के छोड़ि कऽ पटना चलि आउ, मुदा रागिनी कहैत अछि जे हम जे छै कन अपना परिवार के एना कऽ छोड़ि देब, हम तऽ अपन स्वार्थ के लेल हम पटना चलि आयब, मुदा घर पर हमर पिताजी लकवा से ग्रस्त अछि, एगो बहिन कुमारे अछि, जब तक हुनका हम शादी नहि करब, जब तक पिताजी अछि घर पर तऽ कोइ भाय आर तऽ कोइ छै नहि, तऽ केना कऽ हम छोड़ि कऽ अपन स्वार्थके लेल अहाँके पास हम पटनामे चलि आयब। एहिके लऽ कऽ रागिनी छै कन अपना परिवार मात यानी कि पिताजी आओर अपना बहिनके छोड़ि कऽ अपना पतिके पास जाय लए नहि चाहैत अछि। ताहिके बाद ध्यान देबै आ रागिनी जे छै एते सहनशील भेलाके बावजूद एक दिन की होइ छै जे इसकुल जाइत अछि। इसकुल गेलाके बाद हिनक चाय पियैके मतलब शौक रहैत अछि, तऽ दाइके कहै छै कि जे जेना नहि कहै छी नौकरनी कहै छी, तऽ इसकुलमे जे दाइके कहै छै कि चाय अहाँ बनाके लाउ, तऽ जब जाइ छथिन तऽ दाइ कहै छै चाय चाय पत्ती चीनी आर नहि अछि, हम चाय केना बनाकऽ देब। तऽ ओहिठाम रागिनी तमसा कऽ तमसा दैत अछि, यानि कि ओकरा खूब डाँटि दै छै, दाइके खूब डाँटि फटकारि कऽ भगा दै छै, कहै छै कि अहाँके यानि कि एगो चाइयोके व्यवस्था नहि कऽ सकै छी, खूब डाँटि फटकारि दै छै। आ ताहिके बाद एक आओर इसकुलेमे मिसेज खन्ना छल, हुनको जा कऽ ई बढ़िआँसँ डाँटि फटकारि दैत अछि। ताहिके बाद फेर घर आबै छै। घर अयलाके बाद घर आयल तऽ हिनक जे बहिन छल घर पर कुमारे छलै, हुनको डाँटि दै छै। आ सब रागिनी जहिया इसकुल जाइ छलखिन रहए तऽ पिताजीके एक बेर जाकऽ प्रणाम करै छलखिन रहए आ रागिनीसँ एक बेर मिलबाके बादे इसकुल जाइ छलखिन रहए। मुदा इसकुलसँ अयलाके बाद रागिनियोके डाँटलक। फेर बिहान भऽ कऽ फेर इसकुल गेल तऽ जाइत घुरती अपना पिताजीके जाकऽ एक बेर भेटबो नहि करै छै, मुलाकातो नहि करै छथिन आ चुपचाप जे छै फेर इसकुल चलि जाइत अछि। आ इसकुल गेलाके बाद ओतौ कोनो स्टाफ आरसँ कोनो शिक्षक आरसँ बढ़िआँसँ बातचीत आर नहि करैत अछि। आबैत घुरती जे इसकुलके बसोके इन्तजार नहि करै छै, चुपचाप जे छै कन चलि आबै छै। मगर अन्तमे जब हिनका अफसोस होइ छै, पछतावा होइ छै जे हमरा दाइके नहि डरबाक चाही, अपन बहिनके नहि डरबाक चाही, कम हमर पिता की केलखिन रहए, तऽ हमरा बताउ हमर पिताजी बचपन छोट गोसँ पालि पोसि कऽ नमहर केलक केलक मुदा आइ हम इसकुल यानि गुस्सा कोनो आओर बात कहि आयल आओर पिताजीके हम आबैत घुरती प्रणामो नहि केलहुँ, टोकबो नहि केलहुँ, इसकुल चलि अयलहुँ। तऽ हिनका बहुत पछतावा होइ छै जे हमरा एना नहि करबाक चाही। तऽ दाइयोसँ क्षमा याचना करै छथि जे इसकुलके जे दाइ होइत अछि हुनको जा कहै छै जे हमरा क्षमा कऽ दिअ, हमरा अहाँ सबपर अहाँ सबके नहि डँटबाक चाही। अपना परिवारोसँ माफी माँगैत अछि, मिसेज खन्नोसँ माफी माँगैत अछि। तऽ सोचियौ जे हिनका कइ प्रकारसँ की दिक्कत होइ छै। एक्चुअली छलै कि जे अकेला परिवारके एते बड़ा बोझ, एहि टेंशनमे जाकऽ दाइके डाँटैत अछि, बहिनके डाँटि दैत अछि, पिताजी साहब इसकुल आबैत घुरती मुलाकात नहि करैत अछि की। तऽ ईसब जे छै कने कहि सकै छी एक मानसिक प्रकृति, हुनक मानसिक जे स्थिति छै रागिनीके से बता रहल अछि। तऽ प्रस्तुत कथामे हम कहि सकै छी प्रस्तुत कथामे त्याग, कर्तव्य, उत्तरदायित्व अद्भुत समयव अछि। एकटा अध्यापिका ठीक कि आ हिनक पिता जनिते छलै लकवासँ की रहै ग्रस्त, पिताजी आ कुमार बहिनके भरण पोषण करबाक कारण पति संग नहि रहैत अछि कि। आओर एक दिस दुनूके प्रति कर्तव्य बोध आ दोसर पतिके प्रति सहज आकर्षण हुनक मनके स्थितिके चंचल बना दैत अछि। एकक निर्वाहसँ दोसर विरोध भऽ जाइत अछि। एना स्थितिमे हुनक मोन जेना टूटऽ लागै छनि। किनक? रागिनीके मोन टूटऽ लागै छनि। परिस्थिति ओहि किलक समान भऽ जाइत अछि जकरा पर सम्पूर्ण जातक गतिविधि अवलम्बित छनि। वस्तुतः ई कथा आजुक व्यक्तिपरक विचारधाराके मुखौकृत यानी कि कहि सकै छी आजुके स्थितिके बारेमे पूरा सम्पूर्ण हमरा सामने प्रस्तुत कयने अछि। एहि प्रकारसँ रागिनीके आ कहि सकै छी टूटैत किलक जात जे कथा अछि से समाप्त भऽ जाइत अछि। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द भेल तऽ वीडियोके लाइक करू।